मैथिल अपन पहचान और हम बेटी सब छी मिथिलाक शान। गोर लगै छी सब गोटा के। हम छी रिंकी, श्री मिथिला रिंकी रसोई में फेर से अहाँ सबके एक बेर स्वागत अछि। आइ हम फेर एक नई रेसिपी के साथ एलहुँ। ई अछि ओल और आलू के तरकारी, ओल के सब्जी, जकरा बहुत लोग सूरन के नाम से जानै छथिन। तऽ बहुत लोग ओल कहै छथिन और बहुत लोग सूरन कहै छथिन। तऽ अहाँ जे नाम से जानै छी, आ ओकर हम बहुत यूनिक मतलब तरकारी बनेलहुँ हँ, बहुत ही सब्जी बनेलहुँ हँ। तऽ चलू हम बताबै छी कि हम केना एकरा बनेलहुँ। ओहिसँ पहिले अहाँ हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करू। तऽ चलू हम बताबै छी केना ई ओलक हम तरकारी बनेलहुँ हँ। सबसँ पहिले हम की करबै, ओलके छील लेलियै और एकरा एहि तरीकासँ छीललाके बाद काटि कऽ धो कऽ साफ कऽ लेने छियै। और एहिमे हम की करबै, कनि नमक डालबै और कनि हल्दी पाउडर डालबै और ई दुनूके बढ़िआँ जकाँसँ डाललाके बाद हम मिला लै छियै। और एकरा मिलेलाके बाद हम एकरा 10 से 15 मिनटके लेल ढकि कऽ हम एकरा छोड़ि दै छियै। तऽ देखू, जब तक उम्हर ढकि कऽ हम 10 से 15 मिनट भऽ गेल अछि, हम छोड़ि देने रहियै। इम्हर गैस पर हम की केलियै, कड़ाही धीके लेल धऽ देने रहियै। एहिमे हम की केलियै, सरिसो तेल डाललहुँ हेँ। ई सब्जीके हम सरिसो तेलमे बनायब और ई तेलके हम फैला लै छियै। तऽ देखू, हमर तेल गर्म भऽ गेल अछि और इम्हर हम की करबै, ओलके पीस के डालबै एक एकटा के। 10 से 15 मिनट जे हल्दी नमक में ओल के हम छोड़ि देने रहियै लपेट कऽ, ओहिसँ की होइ छै ने, ओलमे से पानि निकलत। ओ पानिके अहाँ फेक दिअ तऽ ज्यादा मुँह नहि काटत, रिब रिब नहि लागत। एहि दुआरे हम छोड़ि दै छियै। तऽ ई ओलके हम की केलियै, देखियौ, एहि तरीकासँ खूब लाल कऽ कऽ एकरा फ्राइ कऽ लै छियै। तऽ देखू, बढ़िआँ जकाँसँ फ्राइ भऽ गेल अछि। आब हम एकरा एकटा प्लेटमे निकालि लै छी। हम सारा ओलके फ्राइ कऽ कऽ निकालि लेलहुँ हँ। एहि तेलमे आब हम आलूके फ्राइ करबै। आलूके हम एहि तरीकासँ छील कऽ, काटि कऽ, धो कऽ राखि लेने छलहुँ हँ। कनि बड़का बड़का टुकड़ामे हम आलूके कटलियै यऽ आओर एकरो हम बढ़िआँ जकाँसँ फ्राइ कऽ लै छियै। तऽ देखू, आलूओ कते बढ़िआँसँ फ्राइ भऽ रहल अछि। इहो फ्राइ भऽ गेल अछि। हम एकरा निकालि लै छी एकटा प्लेटमे आओर इएह कढ़ाइमे कनि आओर हम सरिसोके तेल डालि देलियै। आब हम तड़का लगेबै। तड़कामे हम पहिले की करबै, जीरा आओर सूखल लाल मिर्ची डाललियै यऽ आओर 2टा तेजपत्ता डाललियै आओर 2 पिंच हींग डाललियै यऽ। आओर ई सबके हम की करबै, बढ़िआँ जकाँसँ भूनि लै छियै, जब तक एहिमे से खुशबू नहि आबऽ लागै आओर ई जब तक बढ़िआँ जकाँसँ नहि भुनाय। तऽ देखू, हमर तड़का कते बढ़िआँ भुना गेल अछि। एहिमे अब हम लम्बा लम्बा 3टा 4टा कटल प्याज डालि दै छियै। एकदम पतला पतला प्याज काटि कऽ डालब। आब हम एकरा कलर चेंज हुअ तक भुनबै। तऽ देखू, हमर प्याजके कते बढ़िआँ कलर चेंज हुअ लागल। एहिमे हम 2टा हरियर मिर्ची डाललियै यऽ तोड़ि कऽ। अहाँ ज्यादा तीता खाइ छी तऽ ज्यादा डालू। हमरा ओतऽ सब कम तीता खाइए तऽ हम कम डाललहुँ हेँ। एहिमे हम स्वाद अनुसार नमक डालबै आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ नमक डाललाके बाद मिला लै छियै। तऽ देखियौ, नमक डाललाके बाद प्याज हमर कते सॉफ्ट भऽ गेल अछि। एहिमे हम सूखल मसाला सब डालबै, जेनाकि हल्दी पाउडर डालबै, जेनाकि धनिया पाउडर डालबै, कनि जीरा पाउडर डालबै आओर कनि लाल मिर्ची पाउडर डालबै। लाल मिर्ची कनि ज्यादा डालबै। ई हमर काश्मीरी लाल मिर्ची पाउडर अछि। ई ज्यादा तीता नहि होइए, कलर दैए। तऽ हम मसाला भूनऽके लेल कनि एहिमे हम पानि डालि देलहुँ हेँ, जाहिसँ हमर मसाला नहि पकड़ै। देखू, मसाला एकदम भुना रहल अछि। एहिमे हम की करबै, 2 चम्मच अदरक लहसुनके पेस्ट डालबै आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ मिला लै छियै। आब हम की करबै, 2टा बड़का टमाटर काटि कऽ एहि तरीकासँ डालबै। कनि टमाटर एहिमे ज्यादा डालबै आओर एकरा की करबै, बढ़िआँ जकाँसँ भूनि लै छियै। तऽ देखू, बढ़िआँ जकाँसँ भुना रहल छै। एहिमे हम की करबै, फ्राइ कयल आलू आओर ओलके जे रखने रहियै ओ सब डालबै आओर एकरा हम डाललाके बाद 5 से 10 मिनट तक भुनबै। अब हम की करबै, एहिमे 1 चम्मचके करीबमे गरम मसाला पाउडर डालबै आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ भुनबै हम। तऽ देखियौ, मसाला हमर कते बढ़िआँ भुना गेल अछि। आब हम एकरा की करबै, कूकरमे डालबै। ई सब्जीके मसाला भुनलाके बाद कूकरमे डालि कऽ हम पानि डालि दै छियै आओर एकरा मात्र 3 से 4 सीटी लगेबै। मात्र 3 से 4 सीटी लगेबै। तऽ देखू, हमर 3 से 4 सीटी लागि गेल अछि। देखू, कतेक बढ़िआँ ई सब्जी देखऽमे लागि रहल अछि। बहुत ही टेस्टी, बहुत ही स्वदगर बनल अछि ई सब्जी। हम एकरा डिश आउट कऽ कऽ देखाबै छी। तऽ देखू, ई ओलके एकदम लाजवाब सब्जी बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। अहाँ एक बेर ई तरीकासँ बनाउ ओलके सब्जी, तऽ अहाँ सबके बहुत नीक लागत। आओर एकरा एकटा हमरा कमेंट्स दऽ दिअ, केहन लागल ई सब्जी? नीक लागि रहल अछि ने देखऽमे? बहुत टेस्टी बनल छलै। अहूँ सब बनाउ। धन्यवाद।